जय मिथिला। टिंकू झा। देखियौ, मिथिलामे आमके सीजन, देखियौ आम तोड़ै छै आओर ई व्यापारी सब चालू केलक अब आमके व्यापार। की भैया, हाँसू ताँसू लऽ कऽ छियै की? गर्दन के उड़ा। देखियौ व्यापारी सब कार्टून ई। ए, की नाम? नाम? मोहम्मद अब्दुल नाम छै। अब्दुल जी। हाँ। कतऽ ई आम भेजबै अहाँ यौ? ई भेजबै पटना यौ। हाँ? पटना। क्या पटना में कमी भऽ गेल छै आम के? एकदम में से कमी छै, ताहि दुआरे जा एलै। हाँ, एकदम ठीके कहै छी, पटना। पटना। देखियौ, लेकिन आम के तरीका अहाँके बढ़िआँ नहि अछि। एकदम बढ़िआँ अछि। हाँ, बढ़िआँ एकदम। देखियौ बच्चा सब पैक करैया। हाँ, कतऽ जेतै? की नाम छौ बौआ? देखियौ अकबर बीरबल जी आबि गेल छथि सेहो। हाँ, ई जंगलमे बिछै छै काम। नहि नहि, बढ़िआँ बात। ईमानदारी मेहनत केनाइ कोनो गड़बड़ नहि छै। चोरी सरकार, बुझलियै? सरकारसँ हमरा कोनो सरकारके बारेमे, अहाँ आम तोड़ै छी, आमके बारेमे मिथिलाके छी अहाँ, अहाँ आम मिथिलाके वासी छी ने यौ? हाँ हाँ, मिथिलांचल वासी छी। हाँ, की नाम छै बौआ? नाम भेल हम भरत। भरत। हाँ। देखियौ, ई भरत बाबू सेहो छथि मोहम्मद अकबर के साथ मिथिला के धरती पर। देखियौ ई आम तोड़ै छथि, पैकिंग। हाँ लेकिन बौआ, हौआ आम ताम हौआ सब छ बिछऽ ने। देखियौ जंगलमे तोड़ि कऽ जे खसबै छै ऊपरसँ। आओर ई छथि ठिकेदार। कियो ठिकेदार जी? एकदम। किछु बजियौ ने इम्हर कनि घुमि कऽ। हाँ, ठिकेदार छी हम, लेने छी आम के कलम यौ सर। हाँ, देखियौ पैकिंग होइ छै बोरामे। आ भेजबै कथी पर? ट्रैक्टर पर। हाँ, ट्रैक्टर पर। आमे आम। आमे। भैया, अहाँ देखै छियै, देखियौ आमके गाछीमे मचानके सेहो बहुत पैघ महत्व होइ छै ने भरत बाबू? हाँ, सही बात कहै छी। छिटका टूटलै आम। बैठल छै आदमी सब। हाँ, देखियौ ऊपरवला कहैया नीचे ठीक छै, किया तऽ खसऽके डर छै। सही बात कहै छै। देखियौ मिथिलाके आम, मिथिलामे आमके बहुत महत्व छै। मिथिलामे अहाँ कतहु जायब, आम आम। गाँव गाँव हर आदमीके बगीचा छै आओर किछु ने किछु जरूर एहिबेर आमके फसलमे नुकसान छै भेल, लेकिन व्यापारी सब गाँव गाँव घुमि कऽ आम लै छथि। भैया, किछु बाजि दियौ। की बाजियै? किछु। कथी बाजियै? व्यापारी। झूठे कहियो, कहियो ना। लाओ लाठी, लाठी लऽ कऽ। देखियौ ई लग्गी भेल। लऽ कऽ ठाढ़ छी, आम तोड़ै छियै, कहियो। हे हे, तार अछि, लेकिन ई जाली नहि देखेलियै। हे भरत, देखाबऽ तऽ बौआ। लगा लगा ठाढ़ भऽ जा। हँ, देखियौ एहिमे तोड़ि तोड़ि कऽ केना तोड़ै छहक। एगो तोड़ि कऽ फँसा कऽ देखबहक ने। आउ, केना तोड़ै छियै। हँ, देखियौ, नहि टूटल। देखियौ, टूटलै। देखियौ। निकालै छियै, देखियौ ने, निकालबै नहि। भेलै। बनो ने आब हुआ। कहियो ना, हम लोटा धेने छी मिथिलामे। हमरा तऽ पूजा पाठ पूजा तऽ होइते रहै। ओ तऽ बुझै छियै। हँ, ओहिमे कहऽ नहि पड़तै। हँ, क्या भऽ गेलै? भऽ गेल। चलू, देख लिअ आमे आम। हँ, छओ गो कलम छै, अभी तोड़िहे के कहियो। हँ। कहियो, छओ गो तोड़िहे के छै। छओ टा तोड़हेके छै। हँ। चलू, ठीक छै भैया, जय मिथिला। जय मिथिला।